प्रसिद्ध गाम डरौरी। डरौरी वएह गाम अछि जतयसँ सन्त लेखक कपिल देव ठाकुर जीके जन्मस्थल अछि, जे कपिल देव ठाकुर जी अपन माँ जानकीके नाम लेल जानकी जीके अपना आपके समर्पित करैत अपना आपके स्नेहलता कहलेलथि आओर हुनका द्वारा प्रारम्भ कयल श्री राम विवाहके कार्यक्रम विवाह पञ्चमीके उपलक्ष्यमे जे 3 दिवसीय आयोजन होइत अछि, ओकर संयोजक स्नेहलता जीक एखनक पीढ़ीक गायक श्री राम भरोस ठाकुर जीक लग हम उपस्थित छी। राम भरोस जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। सबसँ पहिने अपनेसँ हम अपन दर्शकसँ रूबरू करबैत अपनेसँ जानब जे स्नेहलता जीके विषयमे किछु प्रकाश डाली। देखियौ, स्नेहलता जीके बहुत नीक बात अहाँ कहलियै जे हुनकर नाम छलनि कपिल देव ठाकुर। ओकर बाद शिष्य परम्पराके अनुसार अयोध्यामे हुनकर जब दीक्षा पड़लनि तब ओहिठाम पर हुनकर नाम रखल गेल स्नेहलता जी। स्नेहलता जी के जहाँ तक बात है, हुनकर रचना लगभग भारत के कोना कोना में गायल जाइए। कोनो एहन शादी विवाह नहीं है जाहिमे स्नेहलता जी के गीत के बिना वो शादी संपन्न होइए। हियाँ तक कहल जाए कि जै शादी बियाह में अगर स्नेहलता जी के गीत के अगर गायन नहीं होइए तो वो शादी विवाह अधूरा मानल जाइ छै। खास कर जनकपुर के अयोध्या के जे संबंध है ताहिके बारे में स्नेहलता जी के एक से बढ़ि कऽ एक रचना भेल जे जनमानस में बहुत लोकप्रिय भेल। बहुत दिन तक ओ बल्लीपुर ड्योढ़ी में रहलखिन। तकरा बाद जनकपुर में एक बेर गेलखिन तऽ हुनका एतेक अतिशय भीड़ भाड़ भेल छलै जाहिके वजह से प्रशासन के द्वारा हुनका जानकी जी के प्रतिमा के समीप तक नहीं पहुँचे देल गेल। ओकर बाद वही दिन से वो संकल्पित भऽ गेला कि आब श्री सीताराम विवाह हम सब विदेह नगर डरोरी में अपना जन्मभूमि में ही मनायब। करीब करीब 84 साल से हमरा गांव में स्नेहलता जी के द्वारा जे आयोजन कयल गेल श्री सीताराम विवाह के, आइ तक ओ परंपरा बिल्कुल एकदम अपना समय से कायम है। आ श्री सीताराम विवाह हमरा सबके गांव में लगभग 84 साल से मनायल जाइए। जै कार्यक्रम में विशेष क हुनकरे रचना से श्री सीताराम विवाह महोत्सव संपन्न भी कयल जाइए। जी, तऽ अपनेके चूँकि मिथिलाक प्रसिद्ध गायन क्षेत्रमे से छी आओर स्नेहलता जीके गीतक जन जन तक पहुँचाबैमे अहाँके काफी योगदान रहैत अछि, तऽ अपनेके हुनकर किछु प्रचलित गीतक सेहो हमरा दर्शकके सामने प्रस्तुति दिए। देखियौ, स्नेहलता जीके तऽ ओना गीत के कोई अंत नहीं है, लेकिन जहाँ तक एहि जै आयोजन से ओ जुड़ल छलखिन हैं ओहि आयोजन के बारे में एकटा ओ गीत लिखलखिन। हमरो जरूरी लागे धाम गे बहिन, जहाँ सिया राम के विवाह। हमरो जरूरी लागे धाम गे बहिन, जहाँ सिया राम के विवाह। दक्षिण करुआ उत्तर कनौजर, पूरब परना पावन गे, पूरब परना पावन। पश्चिम मदन विश्राम गे बहिन जहाँ सिया राम के विवाह। ई तऽ भऽ गेल जाहि महायज्ञ के बारे में हम बतैली है, ओहि महायज्ञ के बारे में आगा बढ़बै तऽ हुनकर एक से एक गीत खास कऽ श्री सीताराम जी के विवाह के भेलै है, जाहिमे सबसे पहिले मंगल गीत से हुनकर रचना है। मंगल आजू जनकपुर घर घर मंगल है, मई है सियाजू के आजू छन विवाह, जनकपुर मंगल। मंगल करन गणेश महेश मन मंगल है, मई है लतिका स्नेह गावे मंगल, घर घर मंगल। ई मंगल गीत से ही स्नेहलता जी के विवाहक गीत प्रारंभ कयल जाइए। जी जी, किछु जे आओर प्रसिद्ध गीत सब छै, जेना एखन बहुत प्रचलित भऽ रहल अछि जे हे हम मिथिलेमे रहबै ना। जी जी, ई विवाहक गीत नहीं है, चूँकि मिथिलांचल के वो कवि रहथिन श्री किशोरी जी के प्रति हुनका विशेष आस्था रहन। प्रचलित गीत में से ई है हुनकर अपना किशोरी जी के टहला बजबै है, मिथिले में रहबै, घर ही में हमरा चारू धाम, हे मिथिले में रहबै, घर ही में हमरा चारू धाम, हे मिथिले में रहबै। हुनकर एक से बढ़ के एक मतलब प्रचलित गीत सब है। जेना खास के विवाह के बात करबै तऽ विवाह में तऽ एक एक विधि के हुनकर मतलब अपन व्यक्तिगत रचना है, अपन व्यक्तिगत मत है। जेनाकि हम अहाँके मंगल गीत के बारे में बतैली है। आब देखियौ जे अपना मिथिलांचल में परंपरा है, खास कऽ जेनाकि भगवान के तिलक चढ़ायल जाइ छनि, धोती पहिरायल जाइ छनि, तकरा मात्र हम एकटा दूटा मतलब लयबद्ध कऽ के सुनबै छी। भगवान श्री राम जे सबसे पहिले विवाह करऽ केलखिन तऽ हुनकर परीक्षण के प्रसिद्ध गीत है। हे महिल लिखिन सजनी मोरा मनवा पहुन वर घो, चलू चलू परीक्षण सखी है, दुल्हा चुमावन सखी है, राजा दशरथ के दुलरुआ पहुनवार घो। अंत में देखियौ जे कतेक नीक जकाँ हुनक प्रणाम के समावेश कलखिन हैं। धन धन किशोरी मोरी देखल सनिया जोरी, राजा दशरथ के दुलरुआ पहुनवार घो। यही टाइप से हुनकर मतलब प्रत्येक विध के एक से एक गीत सब हैं। जेना धान कुटक के समय में भगवान श्री राम जी से निवेदन करै छथिन जे आजु धन कुटाओ चारु बरवा से, चारु बरवा से, चारु बरवा से, बनी ठनी बर एला अवधवा से, स्नेह लता एहो गावे उठंगर, रानी बिलो कथी घर वासे, आजु धन कूटाओ चारु बरवा से। यही सब टाइप के मतलब हर विध में हिनकर गीत गायल जाइए। जी, जतऽ अधिकतर तऽ हिनकर राम विवाहसँ जुड़ल, माँ जानकीसँ जुड़ल, किशोरीसँ जुड़ल जी जी हिनकर रचना सब छनि, ओतहि किशोरीसँ अन्यत्र बाबा वैद्यनाथ जी जी पर जी बिल्कुल सेहो बिल्कुल हिनकर जी हिनक जी गीत छनि। जी तऽ किछु अलग जे आओर किछु प्रचलित हिनकर गीत सब छनि जी बाबा वैद्यनाथ जी पर, या फेर जे अपन मिथिलासँ जुड़ल, संस्कृतिसँ जुड़ल, हम चाहैत छी ओकर अपने सेहो। एगो बात हम अपने के बतबै छी, खास के स्नेहलता जी के जे गीत हम अपने के बताबे जा रहली है उ गीत किनकरो पास में नहीं है। ई बलीपुर में जब रहथिन तब एक आदमी हमरा कलेक्शन कऽ के देलकै, जहाँ हुनकर कर्मभूमि रहनि स्नेहलता जी के। एक बेर के बात है कि स्नेहलता जी के सब गोटे कहलखिन कि जे चलिए वहाँ देवघर। रास्ता में उ जाय में बहुत कठिनाई महसूस कलखिन, तऽ एकटा गीत के निर्माण कलखिन जे किनकरो पास में नहीं हन। उ वही आदमी हमरा लेकर देलखिन, हमरो पास में नहीं रहे जे हम अहाँके सुनबै छी। के लागल बाबा से लगनिया गाड़ी से गेलियै, जल निसार के बेर में देखलहुँ बम के रगरम रगरा, केओ काने केओ दाँत निपोरे केकरो बाझल झगड़ा, केओ काने केओ दाँत निपोरे केकरो बाझल झगड़ा, तै पर पंडा के गर्दनिया गाड़ी से गेलियै। केओ बैसला केओ खारे रहला यद्यपि सबहक दावा, स्नेहलता भरी रात सुमरला हर हर भोले बाबा, स्नेहलता भरी रात सुमरला हर हर भोले बाबा, बनिया अम्बिना दर्शनिया गाड़ी से गेलियै। ई तऽ हम अहाँके बहुत शॉर्ट में बतैली है। दोसर, शिव जी के आ पार्वती जी के परिवार में भी कुछ टकरार के बारे में स्नेहलता जी लिखलखिन। से गौरी दौरी दौरी कहथिन है मोरा भंगिया रूसल जाय। बहुत आदमी एहिमे अपनो अपनो अर्थ लगलखिन हैं, लेकिन स्नेहलता जी के शब्द पर ध्यान देबै। कुंडिल फेकल सोटा फेकल बसहा के तेल भगाए, तनिक भांग के कारण भोला हमरो तेजने जाए, मोरा भंगिया रूसल जाए। गौरी दौरी दौरी कहथिन है मोरा भंगिया रूसल जाए। स्नेहलता जन कानू गौरी बैठी रहू घर जाय, भागल भागल अपने आपा भांग के चाट बनाए, मोरा भंगिया रूसल जाए। गौरी दौरी दौरी करतिन है मोरा भंगिया रूसल जाए। आ एकटा और हुनकर सबसे लोकप्रिय भजन है, यो बाबा बैजनाथ हम आयल छी भिखरिया अहाँके दुबरिया, अयलहुँ बड़ बड़ आस लगाए होइयौ हमरा पर सहाय, एक बेर फेरी दियौ गरीब पर नजरिया अहाँके दुबरिया। जी बहुत बढ़िआँ। एहिसँ अपनेके जे गायनसँ स्नेहलता जीके जे प्रस्तुति देल ओ तऽ हुनक गीत रचनाके बात भेल। चूँकि अपनेक हुनकासँ सम्बन्धित छी जी जी स्नेहलता जीसँ, तऽ हुनका विषयमे जे किछु किंवदन्ती अछि या फेर हुनका हुनकर जे संस्मरण अहाँके जे सुनल या जे बूझल अछि, हम चाहब कम शब्दमे ओकरा सेहो हमरा सबसँ साझा करी। देखियौ, हुनका पर सरस्वती के विशेष कृपा रहनि। जहाँ तक मतलब हुनकर शब्द के बारे में हम वर्णन नहीं कऽ सकै छी जे कि शब्द के शिल्पकार रहथिन स्नेहलता जी। एक बेर के बात है कि हमरा गाँव में जे यज्ञ होइ छै ताहिमे जिलाधिकारी महोदय एलखिन। ओ तखनी स्नेहलता जी खुद ओहिठाम पर उपस्थित रहथिन। कहलखिन कि जे हम स्नेहलता जी के नाम सुनै छियनि से ओ दू शब्द कुछ बाजि सकै छथिन एहि यज्ञ के बारे में। स्नेहलता जी तुरंत माइक पकड़लखिन आ कहलखिन कि यज्ञ नहीं यह महायज्ञ है, बना रहेगा सदा अमर, इसी भूमि से ग्राम डरोरी पाया नाम विदेह नगर, भूल न सकते भाभी बच्चे परिणय चारों जोड़ी का, और स्नेहलता में बंधा रहेगा यह उत्साह डरोरी का। वाह जी, बहुत बढ़िया। अपने जे कहलिए एतऽ हम अंतमे एक चीज जिक्र करै लए चाहब, चूँकि एहि बातके हर हमेशा हमरो ग्लानि अनुभव होइत रहैत अछि जे आइ जे स्नेहलता जीके गीतसँ पूरा देश विदेशमे जानल जाइत छथि, हुनक नाम, हुनकर ओरिजिनल नाम कपिल देव ठाकुर जी के नामसँ बहुत कम आदमी परिचित छथि, या फिर स्नेहलता जीके जे ख्याति मिलबाक चाही ओ कतहु ने कतहु आइ ई डिजिटल इण्डियाके समयमे मिथिलाक जे सपूत छलाह ओहि मिथिलामे हुनका ओ उपस्थित नहि भऽ रहल छथि। एहि विषयमे अपने किछु? एहि विषयमे ई बात अपने सही कहलियै, ई कमी हमहूँ सब बहुत महसूस करै छियै। जेना अपना मिथिलाञ्चलमे महाकवि विद्यापति, विद्यापतिके बाद हम नहि कहि रहली है, जनमानस के जे आवाज है से हम अपने के बतबै छी। विद्यापति जी के यहाँ खुद भगवान शंकर अलखिन, तेनाहिते स्नेहलता जी के हृदय में बिल्कुल श्री किशोरी जी वास करै छलखिन हन। आ ई हमरा सबसे बहुत बड़ा कमी भऽ रहल है कि खास कऽ स्नेहलता जी के जाहि प्रकाष्ठा पर हुनकर मतलब बात पहुँचे के चाही ओ नहि पहुँच रहल है। कलाकार सब भी हुनकर रचना के केवल गा गा के बस बात के समाप्त कऽ दै छथिन, लेकिन हमर ई अथक प्रयास है। सबसे पहिने तऽ स्नेहलता जी के एकटा भव्य मूर्ति हम सब लगाबऽ जा रहली है, जहाँ पर हुनकर समाधि स्थल है हुआ। आ हमर एकटा और प्रयास है कि हम जै पेशा में छी जनसंपर्क के माध्यम से जेना विद्यापति पर्व मनायल जाइए तेनाहिते हमर प्रयास है कि स्नेहलता मिथिला विभूति स्नेहलता पर्व भी हम सब मनाबऽ के बहुत जल्दी प्रयास कर रहली है, जै के माध्यम से जहाँ तक बोल पड़ते हिनकर मतलब ख्याति के और प्रख्यात हम सब करब। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ देत काहे गारी, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी, ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी, देखन में पातर, देखन में पातर, खाए भर थारी, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। राजा दशरथ जी कैलन होशियारी, राजा दशरथ जी कैलन होशियारी, एकटा मरद पर, एकटा मरद पर तीन तीन गो नारी, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ।